जय मिथिला, जय मैथिल, जय मैथिली। समस्त मिथिलावासी के संजय रिक्थक प्रणाम आ शुभकामना। बंधुगण, घोषणा भऽ चुकल अछि 30 जनवरी 2018 के सम्पूर्ण मिथिलामे चक्का जाम करी। आदर्श मिथिला पार्टीक संगठन मंत्रीके रूपमे हम एकर घोषणा केने रही। एक्चुअली ई घोषणा नहि छल, आह्वान छल। हम आह्वान केने रही समस्त मिथिलावासीसँ, मिथिलाक तमाम संगठन, राजनीतिक, गैर राजनीतिक, सांस्कृतिक, सामाजिक, साहित्यिक सब संगठनक मुखियासँ ई अपील केने रही जे हद भऽ गेलै, बहुत भऽ गेलै, बहुत समय बीत गेलै। गोष्ठीके माध्यमसँ, समारोहक माध्यमसँ, आपसी विचार विमर्शक माध्यमसँ हमसब मिथिला राज्यक मांग करैत रहलहुँ, मिथिलाके औद्योगिक प्रगतिक मांग करैत रहलहुँ। किछु किछु जगह सरकार सतर्कतापूर्वक कदम सेहो उठा रहल अछि, तऽ ओ छोट छोट कदम उठेलासँ हमसब मानैवला लोक नहि छी। आब ओ फोरन देखा कऽ आ जीर देखा कऽ अहाँ जी लऽ लेबै लोकक, ई सम्भव नहि अछि। मिथिलावासी तय कऽ चुकल छथि जे 70 सालसँ जे शोषण मिथिलावासीक सङ्ग भऽ रहल अछि ओकर परिवर्तनक समय आबि गेल अछि। पलायनसँ पीड़ित मिथिला, बेरोजगारीसँ पीड़ित मिथिला, शिक्षा आओर स्वास्थ्यमे अराजकतासँ पीड़ित मिथिला, साहित्यिक अपभ्रंशक शिकार भेल मिथिला, भाषाई मृत्युक शिकार मिथिला, आब एहि सब शोषण, प्रदूषण इत्यादिके खिलाफ मिथिलावासी अंतिम लड़ाइके लेल तैयार छथि। आओर ओकर प्रारंभिक चरणमे 30 जनवरी 2018 के समस्त मिथिलावासी सब संगठन मुद्दाके प्रति एकता प्रदर्शित करबा लेल जाम जरूर करता। जामक समय अछि 10 बजे भोरसँ 2 बजे दिन तक। 4 घंटाके एहि कालमे, एहि समयांतरालमे हमरा सबके अपना अपना गामक, शहरक, प्रखंड मुख्यालय, जिला मुख्यालय सब ठाम जतऽ सम्भव अछि अपन बैनर पोस्टर लगा कऽ 25, 50, 100, 200 आदमीके संग जाम करबाक अछि। आओर जामक संग संग ओहिठमका जे पदाधिकारी छथि, जेना SDO छथि, चाहे BDO छथि, चाहे DM छथि, हिनका सबके एकटा स्मारपत्र देबाक अछि, एकटा पत्र देबाक अछि जे हमसब जाम किया कऽ रहल छी। अहाँ जाहि संगठनसँ छी ओहि संगठनक लेटर हेड पर अहाँ लिख कऽ दियौ। एकटा प्रारूप सेहो हमसब प्रकाशित करब, सोशल मीडिया पर सेहो, यूट्यूब पर सेहो, आओर अलग अलग जगह घुमियो कऽ हम लोक सबके देबै जे चिट्ठीके प्रारूप की हेबाक चाही आओर की की मांग हमर सभक अछि। ओ मांग पत्र जिलाधिकारी, प्रखंड विकास पदाधिकारी या अंचलाधिकारी हुनका लग जरूर जेबाक चाही, पहिल चीज। दोसर चीज जे अहाँके एरियाके जे पत्र पत्रिकाक पत्रकार महोदय सब छथि हुनका सबसँ भेंट कऽ या हुनका सबके बजा, उचित तऽ ई होइ छै जे हुनका सबके बजबियौ। समस्या ई छै जे छोट मोट पत्रकार जे अहाँके प्रचारसँ जे आमदनी हुनका होइ छनि, प्रचारक कमीशनसँ जे आमदनी होइ छनि ओकरे पाछू लागल रहै छथि। कए बेर हम देखलहुँ हँ बेनीपुरमे चिट्ठी दऽ अबै छियनि, प्रेस विज्ञप्ति दऽ अबै छियनि आ ओ छपै नहि छथि। हुनका सबके बढ़िआँ जकाँ चिन्है छथि, गरीब लोक छथि, आ गरीब लोक नहि रहितथि तऽ ओ 10,000 रुपैआ जतऽ जाहि पत्रकारितासँ कमेनाइ असम्भव छै ओतऽसँ अपन जीवन यापन करै छथि जेना तेना। खैर, ओहियोमे बहुत रास बीमारी छै, तऽ हुनका सभक विरुद्ध तऽ एखन लड़ाइ नहि अछि, लेकिन जे पत्रकार मिथिला राज्यक एहि मांगक कतहु ठाम जँ पता लागि गेल जे फल्लाँ पत्रकार, फल्लाँ अखबार जामक एहि समाचारके जगह नहि देलक, ओहि पत्रकारके चिन्हित कऽ, ओहि अखबारके चिन्हित कऽ हुनका खिलाफ मिथिला राज्य आन्दोलनमे लागल लोकसब, राजनीतिक संगठन कार्रवाई करब, ई तय छै। तऽ ओ पत्रकारो सम्हरि जाथि आ जे मिथिला राज्यक विरोध छथि, मिथिलावासी रहैत मिथिला राज्यक विरोधक कोनो औचित्य नहि छै, लेकिन विरोध करै छथि किछु गोटे, दबल जुबानसँ विरोध करै छथि, तऽ ओ ओहन लोक छथि जे या तऽ कोनो नेताके चटिया छथि, या तऽ कोनो मंत्रीके चटिया छथि, या सर कुटुम्ब छथि, या ओकरासँ ठेकेदारी लऽ कऽ ठेकेदारी जोतै छथि, ओहि आमदनीसँ अपन पेट पोसै छथि। अहाँ पेट पोसू, कोनो दिक्कत नहि छै, ओहिसँ हमरा सबके विरोध नहि यऽ। अहाँ अपन जीवनयापन करू, ओहिसँ हमरा विरोध नहि यऽ, लेकिन सत्यक विरोध करबै तऽ विरोध अछि। सत्यक विरोध करबै तऽ संघर्षमे संघर्षक दंश अहाँके जरूर झेलऽ पड़त, चाहे ओ मैथिल रहथि चाहे ओ गैर मैथिल रहथि। हमर सभक लड़ाइके विषय मिथिला राज्य अछि, मिथिलाके औद्योगिक प्रगति अछि। एहि रास्ता पर जे केओ अहाँ रुकावट बनब, अहाँ सुधरि जाउ। अहाँ एहन एहन रुकावटके दूर करबामे हमरा सबके बेसी समय नहि लागत। जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिल।